नमस्कार, हम अमरजी राय कथा मैथिली चैनल पर एकटा कथा लऽ कऽ प्रस्तुत छी जकर नाम अछि ब्रह्माक शाप, जकर लेखक छथि प्रोफेसर हरिमोहन झा। एक दिन ब्रह्मा मनुष्यक मूर्ति गढ़ैत रहथि, ताहि बीचमे की फुरेलनि जे भांग पीबि लेलनि आ भांग रहै तेज, तुरन्त निशाँ चढ़ि गेलनि। आब जेना शिवजी ताण्डव नृत्य करै छथि तहिना ओहो भाण्डव नृत्य करऽ लगला। सम्पूर्ण ब्रह्मलोक डोलि उठल। सृष्टिशालाक भाँड़ सब ओंघराय लागल। कतेको उनटल, कतेको पलटल आ कतेको चकनाचूर भऽ गेल। ओहि निशाँक तरंगमे ब्रह्माके बुझि नहि पड़लनि जे की कऽ रहल छी। जखन बड़ी काल पर जाकऽ हुनका होश भेलनि तऽ देखैत छथि जे महान अनर्थ भऽ गेल अछि। विषधर गढ़बाक हेतु एक तौला विष राखल रहनि, से ओ तौला फूटि कऽ कारी विषक धार लहलह करैत बहि रहल अछि आ मनुष्यक मस्तिष्कमे एक बुद्धिके तेजाब देबाक छलनि, से भरलो पातिल फूटि ओहि विषक धारा संग मिझरा गेल अछि। आब ऊपरसँ ईर्ष्याक अर्क, द्वेषक सिरका, निन्दाक नौसादर आ कटुक्तिक काढ़ा सब ओहिमे मिल कऽ एकाकार भऽ गेल अछि। मनुष्यवला माटि जे पानि लऽ कऽ सनबाक छलनि से ओहि भयंकर मिश्रणमे सना गेलनि। भाँगक निशाँमे बूढ़ाके किछु ठेकान नहि रहलनि आ गहुमन साँपके मरोड़ि कऽ अँतरी बना देलखिन। आब ई भीषण कृत्य देख ब्रह्मा चारू मुँह बाबि देलखिन। आ भयसँ हुनक आठो आँखि पथरा गेलनि। परन्तु आब होय की? जा चेत होइन ता तऽ मूर्तिमे प्राण प्रतिष्ठा भऽ चुकल छल आ सजीव होइत ओ मूर्ति लगलनि ब्रह्मेके बोकियाबऽ। हे ओ बूढ़, अहाँ अपनाके बहुत बुधियार बुझै छी? ई मुँह नहि देखियौन, अपन चारिटा मुँह रखता और आर अनका एकेटा रखथिन, परन्तु चारिटा मुँह रखने की हैत? हम एक मुँहसँ जतबे चिचियाएब ततबे अपने चारू मुँहसँ नहि कऽ सकब। ई बूढ़ रे, ई कहि ओ तेहन पिकारी देलकनि जे ब्रह्माके हाथक कुच्ची छोड़ि पड़ेला। ओ मूर्ति ब्रह्माके खेहारलकनि। आब जाइत जाइत ब्रह्मा इन्द्रक दरबारमे पहुँचला। ओहूठाम ओ मूर्ति पहुँचलनि। इन्द्र पुछलथिन, की बात छै? ब्रह्मा कहलखिन, महाराज, हम भांगक जोशमे एकटा मनुष्य गढ़लहुँ, से हमरोसँ बेसी तेजगर बाहर भऽ गेल। आब ई भस्मासुर जकाँ हमरे माथ पर हाथ देमऽ चाहैत अछि। इन्द्र मूर्तिसँ पुछलखिन, की यौ, की बात छै? मूर्ति कहलकनि, एकान्तमे कहब, ओम्हर चलू। नन्दन वाटिकामे जाकऽ ओ इन्द्रके कानमे कहऽ लगलनि, एहि ब्रह्माके बुद्धि नहि छनि, देखू ने अहाँके एरावतके कान तऽ देलखिन सूप सन सन और आँखि केहन तऽ करजनी सन सन, बकरियोके आँखि एतेटा नहि, एहिसँ बढ़ि कऽ बुढ़ी तऽ आओर की भऽ सकै छै? और नाक ततेटा ने बना देलखिन जे भूमि पर सोहराइत चलै छै। इन्द्र कहलखिन, औ जी, अहाँके होइ छी बेजाय नहि। मूर्ति कहलखिन, महाराज, जो हुनका मरुआ भरि बुद्धि रहितनि तऽ हाथीके 4टा पैर आ मकराके 8टा पैर किया दितथिन? हमरा अपनेके 2टा पैर आ गनगोआरिके 1,000टा। हुनका अनुपातक ज्ञान नहि छनि, नहि तऽ कणाकुलके कतहु ओतेकटा टांग होय आ जिराफके कतहु ओतेटा गर्दनि होय आ गदहाके माथ पर कतहु वैजयंतीके पात सन सन कान होय। इन्द्र कहलखिन, औ जी, आब तऽ कनेक हमरो बुझि पड़ैत अछि जे। मूर्ति बाजल, महाराज, यदि हुनकर बेवकूफी गनाबऽ लागी तऽ चारू वेदसँ टपि जायत। कहू, ओहन सुन्दर मयूर बना कऽ खोरनाठ सन पैर किया गढ़ि देलखिन? मधुवर्षिणी कोयली के कोयला सन कारी कुरूप किया कऽ देलखिन? ओहन सुन्दर चंदन वृक्ष में फूल नहि लगा भेलनि आ यदि कुसियारक गाछ में फल लगबितथि तऽ केहन मीठ होइतनि हैं? परंतु से नहि फुरेलनि। मिठुबा अनार के गुद्दा के तते तीत अक्कत कऽ देलखिन। शरीफा बनौलनि तऽ गुद्दा से बेसी आँठिए भरि देलखिन। बेल में ओतेक रासे लस्सा देबाक कोन काज छलनि? मखानक पात में ओतेक रासे काँट देबाक कोन प्रयोजन छलनि? यदि मांगुर माछ में बीनय वाला सूंग नहि दितथिन तऽ की बिगड़ितनि? बढ़िया पोखरि में फूल नहि और कादो वाला डबरा में कमल। हिनका बुद्धि के की कहल जाओ? बुझू तऽ ब्रह्मा ब्राह्मणी घृतक सेवन करऽ चाहिए। इन्द्र कहलखिन, औ जी, ब्रह्मा तऽ निपुण कारीगर कहल जाइ छथि। मूर्ति बाजल, सरकार, से जँ कारीगर रहितथि तऽ हाथे काँपितनि। सोझ हाथ रहै छनि तऽ तारक गाछ बनि जाइ छनि आ हाथ काँपऽ लागै छनि तऽ टेढ़ मेढ़ खजूर भऽ जाइ छनि। यदि सिद्धस्त रहितथि तऽ ऊँट, खजूर, बरहर सन सन उभर खाबर वस्तु किया बनबितथि? इन्द्र अपन दाढ़ी पर हाथ फेरऽ लगला। से देखो ओ मूर्ति बाजल, आब इएह लिअ, दाढ़ी मोछ बनेबाक कोन प्रयोजन छलनि? व्यर्थक जवाब। और सरकार, यदि ई अपने शुभ चिंतक रहितथि तऽ वृतासुरक हड्डी ओहन मजबूत किया बनबितथि? ब्रह्मा देखलनि जे तऽ ई तऽ इन्द्रोके मिला लेलक। ओ भागल भागल शची महारानीके आँचलमे गेला। ओहुठाम मूर्ति पछुए नहि गेलनि। शची महारानी आब प्रौढ़ावस्थामे पहुँच रहल छली। मूर्ति हुनका ठिकियबैत एकटा कोनटामे अयबाक संकेत केलकनि। तखन नहु नहु कानमे कहऽ लगलनि, बुझू तऽ विधाता भारी नीरस छथि। युवतीके यौवन जाहि माटि लऽ कऽ गढ़ै छथि तकरा कड़ा सैनतथि जे सर्वदा एक रंग सक्कत बनल रहैत। ई बूढ़ौ तेहन नरम माटिसँ बनबै छथि जे लगले ढील ढील भऽ जाइ छनि। हिनकासँ तऽ कुम्हार नीक। शची बजली, हे यौ ब्रह्मा, ई बात तऽ ठीके कहै छथि। अहाँके सक्कत माटि नहि भेटैत अछि की? ब्रह्मा चारू मुँह खोललनि, परन्तु बकार नहि बहरेलनि। आ मूर्ति कहलकनि, ई बजता कि अपने तऽ हाथसँ गढ़ै छथि, परन्तु आन प्राणीसँ कोना सृष्टि करबै छथि से तऽ देखियौन। सृष्टिके प्रणालिए अश्लील बनेने छथि, नहि तऽ पुत्र आ मूत्र कतौ एक बाटसँ बहरै। दोसर जे ई पक्षपाती सेहो थिका, पुरुषके तऽ एको रति कष्ट नहि और स्त्रीके 10 मास धरि जे भोगबै छथिन से वएह जानैत होती। सची कहलखिन, हे ब्रह्मा, आब एकर जवाब अहाँ की दै छी? ब्रह्मासँ किछु जवाब पार नहि लगलनि। पड़ायल पड़ायल चंद्रमाके दरबारमे एला। मूर्ति ओहिठाम पछोड़ नहि छोड़लकनि। चंद्रमाके कहलकनि, देखू एहि बूढ़ ब्रह्माके डल, हिनकर खुटुक चालि नहि गेलनि अछि। अहाँके अभ्युदय हिनका नहि देखल जाइ छनि। जहाँ अहाँ पूर्णिमा पर पहुँचलहुँ कि ई लगै छथि नखसँ खोँटैत खोँटैत यावत अमावस्या पर नहि पहुँचा दै छथि तावत हिनका चैन नहि पड़ै छनि। ई तेहन भारी दुष्ट छथि जे अहाँके एहन सुन्दर चमकैत मुखमंडलमे धब्बा लगा देने छथि। ताहूसँ संतोष नहि भेलनि तऽ राहु बनि कऽ धऽ लेलनि। ब्रह्मा ओहिठामसँ पड़ा कऽ तारालोकमे गेला। ओ मूर्ति सङ्गहि पछुऔने गेलनि। तारा सबके सम्बोधित कऽ कहलकनि, देखियौन एहि ब्रह्माके करनी, चंद्रमाके तऽ रुपैआके आकार देलखिन और अहाँ लोकनिके राय जकाँ आकाशमे छिड़िया देलनि। एतबा सामग्री नहि भेलनि जे चौअनियो दुअन्नी भरि अहाँ सबके बना सकितथि। अभागल दरिद्र छिम्मरि। तारा सब मिलकऽ ब्रह्माके दुर्छी दुर्छी करऽ लगलखिन। ब्रह्मा ओहूठामसँ पड़ा कऽ सूर्यलोकमे पहुँचला। इहो मूर्ति सङ्गहि लागल पहुँचलनि। सूर्यके कहलकनि, ई ब्रह्मा अहाँके सातो घोड़ी पर दौड़बैत दौड़बैत बेदम कऽ देता। अपने तऽ कमल आसन पर बैसल रहै छथि और अहाँके दौड़ाहा जकाँ भरि दिन दौड़बैत रहै छथि। रवियो दिन जोतने रहै छथि। दोसर हिनका स्थान पर रहैत तऽ सप्ताहमे कमसँ कम एक दिनक छुट्टी अवश्य तैत। सूर्यके नेत्रसँ तीव्र ज्वाला बहराइत देख ब्रह्मा ओहिठामसँ ओ क्रमशः अग्निलोक, वरुणलोक, यमलोक सब ठाम गेला, परन्तु कतहु शरण नहि भेटलनि। ओ मूर्ति छाया जकाँ हुनक पजोड़ि धेने सब ठाम पाछा पाछा पहुँच गेलनि। अग्निके कहलकनि, ब्रह्मा अहाँके सतत जरबैत रहै छथि। 7टा जी दऽ देलनि, स्वाइत अहाँके सर्वभक्षी बनऽ पड़ल अछि। वरुणके कहलकनि, ई ब्रह्मा संसार भरिके सोंसि गोहि घरियार लऽ कऽ अहीँके साम्राज्यमे भरि देलनि अछि। यमके कहलकनि, ई ब्रह्मा अपने तऽ प्रजापति कहा कऽ पुजबै छथि और अहाँके महिष पर चढ़ा हाथमे कुड़हरि दऽ हत्यारा बना देने छथि। ब्रह्मा देखलखिन जे क्रमशः सब देवता विरोधी भेल जाइत छथि तऽ विष्णुके शरणमे पहुँचला। ओ मूर्ति सेहो संग लागल गेलनि। विष्णुके कहलकनि, अपने पालनकर्ता छी, परन्तु जाहि हिसाबे ई लोग गढ़ने जाइ छथि से देखलासँ तऽ इएह बुझि पड़ैत अछि जे लोक अपनेक सौंसे क्षीर सागर मुँहमे फोंफ लगा कऽ सुड़कि जायत। ई ब्रह्मा अपनेके घर फुटकाबऽवला छथि। शेषनाग ओ गरुड़मे तेहन बैर करा देलखिन जे एक दोसराके जानी दुश्मन भेल रहै छथि। अपनेके 4टा बाहु देख कऽ ई सहस्त्र बाहु नामक राक्षस गढ़लनि, तेहन तऽ ई दुष्ट छथि। ई देख ब्रह्मा चुपचाप घुसकि कऽ लक्ष्मीके दरबारमे एला। ओ मूर्ति लक्ष्मीके कहलकनि, देखियौन एहि बूढ़क विवेक, अहाँके सौतीन सरस्वतीके तऽ हंस वाहिनी बना देलखिन और अहाँके खातिर हिनका उल्लू छोड़ि कऽ और किछु नहि भेटलनि। आब ब्रह्मा शिवलोक पहुँचला, ओ मूर्ति ओहिठाम धरि गेलनि। महादेवके कहलकनि, बाबा ई चतुर्मुख छथि, अपने पंचमुख छी, से देख कऽ ई जरै छथि। अपनेके प्रिय फूल अकोन दतूरमे ई जानि कऽ सुगन्ध नहि देलथिन, तेहने तऽ जरनियाह छथि। अपने की पुरान मुद्दै थिका, एहि दुआरे कामदेवके उत्पन्न कयलनि, परन्तु ताहिसँ भेलनि की, भस्मे भऽ गेला। शिवजीके तृतीय नेत्र उघरबासँ पूर्व ब्रह्मा ओहिठामसँ पड़ेला आ से पड़ायल पड़ायल सोझे आङनमे जाकऽ पेटकुनिया दऽ कऽ पड़ि रहला। ब्राह्मणी पुछलथिन जे की भेल अछि? ब्रह्मा बजला, हे वएह चल अबैत अछि। ब्राह्मणी कहलखिन, तऽ आइ अहाँ अपन कमंडल किएक बिसरि गेलहुँ? जल छीट कऽ साप दऽ दियौ, मर्तलोकमे चलि जायत। ब्रह्मा अपन कमंडल आनऽ दौड़ला, ताबत ओ मूर्ति ब्राह्मणी लग आबि कऽ कहऽ लगलनि, हे देखू, ई ब्रह्मा बूढ़ भऽ गेला, आब ई पेंशन लऽ कऽ बैसौत। बूढ़ लोकसँ कतहु सृष्टिके कार्य चललैए? आब ई शिथिल भेला, हिनकामे आब सामर्थ्य नहि छनि। देखू, हम हिनका जगह पर बैस कऽ केहन कार्य करै छी। एहि प्रकारे ओ ब्राह्मणीके पटियबैत रहथिन कि पाछासँ एक चूरू जल छीट कऽ ओहि मूर्तिके श्राप दऽ देलखिन। ओ धप दऽ मर्त्यलोकमे खसि पड़ल, एक पहाड़ ओ 3 नदीके बीचमे। आ ब्रह्मा शाप दैत कहलखिन, जाह, एकसँ अनेक हुअ गऽ और अनेक भऽ कऽ आपसमे भरि जन्म कटौज करैत रह गऽ। बुद्ध तर्कमे तोरासँ केओ नहि जिततऽ, परन्तु ओ बुद्ध तोँ सब अपने बीच लड़बामे खर्च करबह, से यावत चंद्र दिवा करो, ई शाप छूटऽवला नहि छौ। आजुक कथाक प्रायोजक छल साउंड वेव्स प्रोडक्शन। एहने एहने सुंदर आ रोचक कथा सुनबा लेल कथा मैथिली चैनल के लाइक करू, सब्सक्राइब करू आ शेयर कऽ कऽ बेसी सँ बेसी लोक धरि पहुँचेबा मे सहयोग करी। धन्यवाद।